जँ दिगम्बर झाके सतघारा पंचायत अवसर दैत छनि तऽ हुनका कार्यकालमे घूस नहि हेतनि वा दिगम्बर झा ओतबे काल जे छै से एहि बातके दावा करथिन जतेक काल तक हुनका कुर्सी नहि भेटलनि। कुर्सीपर बैसलाके बाद जे छै से हिनको जे ईमानदारी छनि से ओहने भ्रष्टाचारीमे परिणित भऽ जेतनि। एहि विषयमे हम की कहू, जे केओ भेला हे सब अपन अपन पहिले विकासके काज कयलनि हेँ। जे एहि जनताके बुझल छै, हमरा पञ्चायतके देखल छै, केओ बम्बइ दिल्लीसँ कमा कऽ नहि अनलक हँ, सब एहि जनतामे सँ से जनताके शोषण भेलैए, सब विकास कयलनि हेँ। आओर हम अपन हमर विकास जे छै, हमर विकास भऽ चुकल छै, एहिसँ बेसीके जरूरत नहि छै। हमर इएह रहत जे M P M L A पञ्चायतके फण्ड जे छै से ओ 100% ओ सही ढङ्गसँ जाहि चीज जाहि मदमे जे पाइ छै ओ सही ढङ्गसँ ओकर जे छै क्रियान्वयन होइ, इएह हमर मुख्य उद्देश्य अइ। आओर हमर विकास भऽ गेलै, हमरा किछु नहि चाही। हम देलियैए, हम देलियैए, हम ककरोसँ लेलियैए नहि। ई एकदम हम सत्य बात कहै छी जे हमर पञ्चायत अमन चैन रहए, इएह टा हमर मुख्य उद्देश्य अइ। करप्शन नहि रहए, की कहै छै, इएह तऽ एहिसँ बेसी आओर हम की कहब। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। मिथिला मिरर के जे हमरा सभक चुनाव विशेष कार्यक्रम चलि रहल है कहियो मुखिया जी, तकर साक्षात्कार विशेष कार्यक्रम के एकटा नवका अंक में अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। लगातार हमरा सब जे छै से विभिन्न प्रखंड के अलग अलग पंचायत से ग्राउंड रिपोर्ट लऽ कऽ आबि रहल छी और ओहिठुनका जे वस्तु स्थिति छै से अपने सब स्नेहा के विभिन्न रिपोर्ट में देख रहल छियनि। आओर जे किछु निवर्तमान मुखिया सब छथि या भावी जे होइवला जे जनप्रतिनिधि सब छथि तिनका सबसँ हमसब बातचीत करै छी। जे पदपर रहलथि हँ तिनका सबसँ जे छै से 5 सालके या 10 साल या 20 साल जे समय रहलनि हुनकर कार्यकालके तकर लेखा जोखा, आओर जे नवोदित छथि अर्थात जे अपन प्रतिनिधित्व एहिबेर दऽ रहल छथिन तिनकर जे विजन छनि आओर कोन सोचके लऽ कऽ जे छै से ओसब चुनाव मैदानमे जा रहल छथि, आखिर अगर हुनका प्रतिनिधित्व करबाक अवसर भेटैत छनि तऽ की की ओ बदलाव आनि सकैत छथि या अपना पञ्चायतके कोना देखऽ चाहैत छथिन, जनताके विश्वासपर कोना ठाढ़ हेता, ताहिपर हमरा सब बातचीत करैत छी। एखन हमरा सब बाबूबरही प्रखंडके सतघारा पंचायतमे छी आओर एहिठामसँ जे छै से दिगम्बर झा अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन मुखिया प्रत्याशीके रूपमे। एखन हमरा सङ्गे दिगम्बर बाबू छथि आओर हुनकासँ जे छै से बातचीत करबनि, कारण अमूमन जे छै से 60 वर्षके बाद एकटा रिटायरमेन्टके एज भऽ जाइ छै, मुदा ताहिके बाद जँ केओ गोटा राजनीतिमे सक्रिय होइ छथि या पञ्चायतमे अगर अपन उम्मीदवारी दैके लेल अबैत छथिन तऽ उम्रके एहि पड़ावमे जे छै से ओ युवाके सङ्गे कान्ह मिलाकऽ केना चलथिन या जे एकटा परम्परागत ई सीट रहलै अछि सतघारा तकर जे दिशा दशा छै तकरा ओ केना बदलथिन, एहि तमाम चीजपर जे छै से हिनकासँ बातचीत करबनि। बहुत बहुत स्वागत, अभिनन्दन अहाँके मिथिला मिररमे। हार्दिक स्वागत अइ, हार्दिक धन्यवाद दै छी जे अहाँ एहन समयमे आओर एहन अथीमे हमरा सबके बीच अयलहुँ हँ आ हमरा सबसँ जे छै से अहाँ सब बुझऽ चाहै छी, ई तऽ नीक बात छै, घुमै छी तऽ धन्यवाद। ओएह बात जे हम कहलहुँ हँ जे राजनीतिमे हाथ आजमा रहल छी, की सोचके लऽ कऽ जे छै से कोन कोन बात मोनमे अइ जे हम अगर पञ्चायतमे अगर अबै छी प्रतिनिधिके रूपमे चुनिकऽ तऽ कोन कोन काज जे छै से मोनमे छै? वर्तमानमे जे हमरा पञ्चायतके स्थिति परिस्थिति जे से बहुत दयनीय अइ। हर बिन्दुपर हर क्षेत्रमे से बहुत जे छै से सरकार तत्पर छै, दैके लेल तैयार छै, लेकिन कार्यान्वयन नहि भऽ रहल छै एहि धरातलपर। ताहि दुआरे बहुत सोचि विचारिकऽ हम तऽ अपनो कहलियनि बहुतो गोटेके एहि पञ्चायतमे जे जे प्रबुद्ध वर्ग छथि, जे शिक्षित वर्ग छथि, जे रिटायर भऽ कऽ आयल छथि, या हम कतेक व्यक्तिसँ आग्रह केलियनि जे अहाँ जे छै से एहिके लेल तैयार होउ, एहि पञ्चायतके प्रतिनिधित्व करू। हमरा नहि मोन लागल अइ जे हम एहि पञ्चायतके जे छै से मुखिया पदपर ठाढ़ होइ आ मुखियामे जीती। हमर यदि ई विचार रहितै तऽ एहिसँ पहिनो हम भेल कत्ता बेर जे छै से नॉमिनेशन केने रहितहुँ, लेकिन स्थिति जे हमर पञ्चायतके अइ हर क्षेत्रमे से बहुत दयनीय अइ। हमरा गामक मध्यमे एकटा सड़क जे छै से एखन तक ओहिना छै, हेते टाटा रोड़ा ओहिपर पड़ल छै, ईटा हजारो सैकड़ो लोकके चप्पल ओ टूटि गेलै ओहि रोड़ापर, लेकिन नहि बनि सकलै। सरकार कहै छै कि जे बिजली खम्भापर सभटा दऽ दियौ, लाइट दऽ दियौ, तऽ कतहु कतहु देखलियैए जे एहि पञ्चायतमे कतहु कतहु बिजली छै टाँगल। नल जल योजना छै से आइ डेढ़ सालसँ 2 सालसँ सरकारके प्रोग्राम छै आ पाइप उठि गेलै, लेकिन ओ पाइप सभटा ओहिना झूलै छै। हमरा हमरा तऽ ई बुझै छी जे हमरा पञ्चायतमे कतहु एखन तक जे छै से जलापूर्ति नहि भऽ रहल छै। ओहिसँ एखन तक नहि भऽ रहल छै। तऽ इएह तऽ स्थिति छै हमरा पञ्चायतके। एहि कोरोनाके समयमे सुनलियै जे मारिते रास रुपैआ एलै, ई भेलै, एना भेलै। तऽ ओ जे भेलै से भेलै। तऽ इएह तऽ स्थिति छै। ईसभ देखैत हमरा महा हजिया विद्यालय छै, एकर कोनो व्यवस्था नहि छै। एहिठमा बच्चा सभके लेल शौचालय नहि छै, लाइब्रेरी नहि छै, मकानके अभाव छै, जगहके अभाव छै। ईसभ सोचिकऽ जे छै महादलित टोलमे जाकऽ देखबै तऽ चलल नहि होइ छै। सदाजी सब छथि, एकोटा अहाँके घरसँ निकलऽवला जे छै से ओकरा सबके नहि रास्ता छै, नहि रोड छै, नहि बिजली छै, नहि किछु नहि छै। जखन कि सरकार कहै छै जे अहाँ सबटा करियौ, लेकिन लेकिन एहि पञ्चायतके व्यवस्थाके व्यवस्थापक ढङ्गसँ नहि भेटलै। इएह बात सब सोचिकऽ हुए अधूरा पड़ल छै। एकटा स्वास्थ्य केन्द्र अधूरा पड़ल छै। ओ टेक्निकल छै, जे अभिकर्ता रहै ओ पाइयो लऽ कऽ चलि गेलै, जेलो चलि गेलै। तऽ ई सब बहुत छै, बहुत छै। ई सब विसङ्गत छै। जेना इन्दिरा आवास भेटै छै, ओहि सबमे करप्शन छै बहुत। देखलियैए जे सुनै छियै, आब हम की बाजू, 10,000 तऽ 20,000 तऽ 30,000। तऽ ठीक छै ई सब। बहुत रास चूँकि अपने बात कहलहुँ हेँ आओर वाजिब कहलहुँ हेँ, यथार्थ कहलहुँ हेँ। हमरा सब हजारो किलोमीटरके यात्रा कऽ रहल छी आओर एहि यात्रामे जे हमरा सबके मूल मूल चीज देखना जा रहल अइ, ओ ई भेट रहल अइ जे आवासके नामपर प्रधानमन्त्रीके सपना छनि जे हर आदमी तक ओ आवास पहुँचै, ओहिमे 10,000, 20,000, 25,000 जेना फबि गेलै तेना घूस। शौचालयमे 2000 घूस। एकटा पेंशन भेटतै, चाहे ओ वृद्धा पेंशन होइ या विधवा पेंशन होइ, ताहिमे घूस। राशन कार्डके लेल लोकके चप्पल खिया घिस जाइ छै, खिया जाइ छै, ताहिमे घूस। तऽ ई अपने जे छै से एहि बातके मुखरतासँ राखि सकै छी जे जँ दिगम्बर झाके सतघारा पञ्चायत अवसर दैत छनि तऽ हुनका कार्यकालमे घूस नहि हेतनि, वा दिगम्बर झा ओतबे काल जे छै से एहि बातके दावा करथिन जतेक काल तक हुनका कुर्सी नहि भेटलनि। कुर्सीपर बैसलाके बाद जे छै से हिनको जे ईमानदारी छनि से ओहने भ्रष्टाचारीमे परिणित भऽ जेतनि। एहि एहि विषयमे हम की कहू, जे केओ भेला है सब अपन अपन पहिले विकासके काज कयलनि हेँ। जे एहि जनताके बुझल छै, हमरा पञ्चायतके देखल छै, केओ बम्बइ दिल्लीसँ कमा कऽ नहि अनलक हए। सब एहि जनतामे सँ से जनताके शोषण भेलैए, सब विकास कयलनि हेँ। आओर हम अपन हमर विकास जे छै, हमर विकास भऽ चुकल छै। एहिसँ बेसीके जरूरत नहि छै। हमर इएह रहत जे एम पी, एम एल ए, पञ्चायतके फण्ड जे छै से ओ 100% ओ सही ढङ्गसँ जाहि चीज, जाहि मदमे जे पाइ छै, ओ सही ढङ्गसँ ओकर जे छै क्रियान्वयन होइ, इएह हमर मुख्य उद्देश्य अइ। आओर हमर विकास भऽ गेलै, हमरा किछु नहि चाही। हम देलियैए, हम देलियैए, हम ककरोसँ लेलियैए नहि। ई एकदम हम सत्य बात कहै छी जे हमर पञ्चायत अमन चैन रहए, इएह टा हमर मुख्य उद्देश्य अइ। करप्शन नहि रहए, की कहै छै, इएह तऽ। एहिसँ बेसी आओर हम की कहब? इएह हमर मुख्य उद्देश्य अइ जे विद्यालय व्यवस्था होइ, बच्चाके व्यवस्था होइ, सबके जे राशन मुहैया होइ, ओ समुचित व्यवस्था होइ, ओकर सही ढङ्गसँ भेटै। कतहु किछु होइ छै, कतहु किछु। हम बेसी नहि हैब, चूँकि जे छै से हम मतलब चुनावी मैदानमे छी। आओर हमरासँ इएह प्रार्थना अइ जे यदि सही ढङ्गसँ एहि एतुक्का जनता चाहै छै तऽ हम इएह प्रार्थना करबनि जे एक बेर हमरो मौका दैथ जे हम सही ढङ्गसँ, सुचारू ढङ्गसँ सबके लेल समुचित व्यवस्था करबाक हम प्रयास निश्चित रूपसँ करब। लगातार काल्हि जेना हमरा सब शिवदेव यादवके हमरा सब इंटरव्यू केने छलहुँ, साक्षात्कार केने रही, गौड़ अंधरा पंचायतसँ अपन प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन, तऽ हुनकर कथन छलनि हेँ जे जँ हम जीतै छी तऽ हमर अपन विकास रुकि जायत, पञ्चायतके विकास बढ़ि जेतै, आओर जँ हम हारै छी तऽ हमर विकास तऽ भए रहल अइ। तऽ तहिना जे छै से दिगम्बर बाबूके सेहो कथन छनि जे हमर जे विकास जतेक हेबाक छलै ततेक हम कऽ चुकल छी। जे अवस्थामे हम छी ताहिमे हम ककरो देलियैए, हम जे छै से ककरो लग जाकऽ याचक नहि बनबै वा एहिमे लेबै नहि। बहुत बढ़िआँ। चूँकि हिनका नाममे दानी सेहो लागल छनि, जे हिनका गाँवमे जे नामसँ चिन्हल जाइ छनि, तऽ प्रसङ्गवश जे छै से हम कने ओहि चीजके कनेक्ट कऽ देलहुँ हँ। खैर, अहाँके चुनाव जे छै, चुनाव चिन्ह की छै आओर कोन क्रमाङ्कपर छै सेहो हम कने जानऽ चाहब। चुनाव चिन्ह अइ कलम दावात, आओर ओ 3 नम्बर पर छै। हमरा एक बेर से ओ जिताबथि एतुक्का जनता मालिक, आओर हम विश्वास दिअबै छियनि तिनका जे हम हुनके लेल करैत एलियनि हेँ, हुनके लेल करबनि। ई हम 100% सत्य कहै छी। एहिमे कनेको जँ अवसर भेटल तऽ शपथ ग्रहण मैथिलीमे हेतै? निश्चित रूपसँ हेतै, निश्चित रूपसँ शपथ ग्रहण हेतै, मैथिलीमे हेतै, आ सर्वदा सत्य रहतै। एहि बातके हम वचन दै छी, एकदम सत्य रहतै। कतहु कोनो तरहक जे छै, यदि हम गलत करबै तऽ हमरा गारि पड़तै, हमरा परिवारके गारि पड़तै। एहिके लेल हम तैयार नहि छी जे हमरा पर कोनो तरहक एहन बात होइ। ई बातके हमरा ज्ञान अइ जे हम कतहु किछु नहि करबै, तैँ जे छै से एहिसँ बेसी हम की कहब। नहि, बहुत बढ़िआँ छै। आओर चूँकि जे जाहि तरहक सोचके लोक छथि, ओ दूटा सवालमे जे छै से प्रायः पूरा इंटरव्यूके अहाँके सार, पूरा निचोड़ अहाँके भऽ गेल हैत। एहिसँ बेसी एहि इंटरव्यूके नमहर केनाइ मतलब भेलै जे ओकरा चिहारनाइ, ओकरा खिचनाइ, तिरनाइ ओकरा भेलै। तैँ जे हिनका कहबाक छलनि हेँ, आओर ई बुद्धिजीवी वर्गके जे छै से निशानी छै जे अहाँके जे बात कहबाक अइ, कम समयमे संक्षेपमे जे छै से पूरा विस्तृत ओ चीजके राखि देनाइ। आओर बहुत नीकसँ जे छै से बहुत बढ़िआँ कहि देलनि हेँ जे हम जे अवस्थामे छी, हमरा जे किछु अपन करबाक छल से हम कऽ चुकल छी, हम जे करब से पञ्चायतके लेल करब। आब ई एहिठुनका जनताके तय करबाक छनि, एहिठुनका मतदाताके तय करबाक छनि जे कि हुनका योग्य जे छै से ई उम्मीदवार छथिन आ हुनकर जनप्रतिनिधि बनैके लायक छथिन नहि छथिन। एहिके निर्णय जे छै से नहि ई स्वयं कऽ सकै छथि आओर नहि मीडिया कऽ सकै छै, ओ जनताके हाथमे छै, जनता जनार्दनके हाथमे छै, आओर हुनके लोकनिके जे छै से ई तय करबाक छनि। तऽ तैँ हम हर पञ्चायतके मतदाताके कहै छियनि, एकटा मतदाताके रूपमे सेहो, एकटा पत्रकारके रूपमे सेहो, जे सोचि समझिकऽ जे छै से अपने सब वोट करी, शान्तिपूर्ण तरीकासँ वोट करी। कारण जे छै से ई सबसँ मजबूत आओर सबसँ अन्तिम पंक्तिवला सरकार छै जाहिठाम एक व्यक्ति दोसर व्यक्तिके नामसँ ओकर परिचयसँ चिन्हैत छै। तऽ तैँ ओहन आदमीके नेता बनाउ जे अहाँके जे लाभ छै, जे लाभुक छथि तिनका लग जे छै से ओ चीज सीधे पहुँचै। अपने एहि व्यस्ततम समयमे से हमरा समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँ सबके, अहाँ सब धन्यवादक पात्र छी जे हमरा सभक जे अथी ई जे अइ से गाम गाम जाकऽ अहाँ जे छै से ई काज करै छी। अहाँ सब धन्यवादक पात्र छी, एहिसँ बेसी आओर की कहब। निस्वार्थ करै छी, निस्वार्थ घुमै छी, आओर जे छै से अहाँ सबके एहिसँ बेसी आओर की कहब। अहाँ सब निस्वार्थ सेवा करै छी, आ हम तऽ एकटा पञ्चायतके लेल तैयार छी, आ हम मधुबनी जिला, अहाँ की कहै छै, प्रदेशके लेल अहाँ काज करै छी। एहिसँ नमहर काज आओर की भऽ सकै छै जीवनमे? भगवान पठेलखिन हँ एहि लए कि नहि। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह दिगम्बर झा, जे सतघारा पंचायतसँ अपन प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन मुखिया पदक लेल, आओर ई पंचायतवासीके तय करबाक छनि जे हुनकर जे नेता होइन, जे आगामी 5 साल जे हुनकर पंचायतके होइन, ओ केहन हाथमे जानि। आओर निश्चित रूपसँ अपने सब 3 तारीखके एहिठाम वोट छै, चुनाव बूथ पर जाय, मतदान केन्द्र पर जाय, आओर शान्तिपूर्ण तरीकासँ अपन मोनसँ, अपन स्वेच्छासँ जे छै से अपन उम्मीदवारके चुनाव करी। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे जे छै से फेर कोनो एहने बुद्धिजीवी, कोनो एहने ओजस्वी वक्ता, या फेर जे जिनकर 5 सालके जे एकटा प्रारूप तय छनि जे कोन मॉड्यूलपर लऽ कऽ अपन पञ्चायतके विकास करतथि, तेहने लोकसभ लग बैसब, होइवला जनप्रतिनिधि सब लग बैसब, आओर हुनका सबसँ जे छै से हुनकर विचार सब जनैत रहब। ताधरि अपने सब जँ चैनलके यूट्यूबपर देख रहल छी तऽ ओकरा सब्सक्राइब कऽ दियै, आओर जँ फेसबुक पेजपर देख रहल छी तऽ ओकरा लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरी। भेटै छी अगिला अङ्कमे, ताधरिके लेल अपने सबके नमस्कार करैत जय मिथिला, जय हिन्द।